जय मिथिला, जय मैथिली। आइ मिथिला राज्य ले यात्रा निकललै है। बहुत नीक बात कहलथि राजेश भैया कि मिथिला राज्य चाही। मिथिला राज्य एहि लेल चाही कि इएह कर्पूरी चौक पर देखियौ, इस साइड के एते एम्स बने वाला छै और 6 साल से एम्स नहीं बनलै है। अगर आइ हमरा सबके मिथिला राज्य मिल गेल रहैत तऽ हमरा सबके चिल्लाय नहीं पड़ैत, गोर नहीं लागऽ पड़ैत, हाथ नहीं जोड़ऽ पड़ैत। आइ हमसब एम्सो बना लेने रहितहुँ, आईआईटी सेहो बना लेने रहितहुँ, आईआईएम सेहो बना लेने रहितहुँ, एगो बड़का राजधानी सेहो बना लेने रहितियै। एगो दरभंगा एयरपोर्ट खुललै, गौर से सुनबै, एगो दरभंगा एयरपोर्ट खुललै तऽ पटना के 1000 टैक्सी ड्राइवर बेरोजगार भऽ गेलै। अपन मिथिला के 1000 टैक्सी ड्राइवर के रोजगार मिल गेलै। एहि के की मतलब छै? एहि के मतलब छै कि मिथिला राज्य बनि जेतै तऽ मिथिला के लाखों लोग के रोजगार मिलतै आ पटना के लाखों लोग बेरोजगार भऽ जेतै, गया के लाखों लोग बेरोजगार भऽ जेतै, मगध के लाखों लोग बेरोजगार भऽ जेतै। एहि लए बिहार सरकार जानि बुझि कऽ हमरा अहाँके मिथिला राज्य नहि दऽ रहल अइ। और हमरा अहाँके बीच जतेक हमर विधायक छै, जतेक एमएलए अइ, जतेक एमपी अइ, सब जयचंद अछि। कहल गेल छै कि हर बार पराजय पाई है अपने घर को जय घर के जयचंदों से। तऽ ई सब जयचंद अछि। ई सब सत्ता में बैस गेल अइ और हमरा अहाँके जाति पाति के नाम पर तोड़े में लागल अइ। एकरा सबके रोजगार मिल गेल छै, एकरा सबके लाख रुपैआ सैलरी मिलै छै, लेकिन हमर अहाँके हर घर से लोग पलायन करै छै। हम तऽ बार बार कहै छियै कि मिथिला के लोग के स्थिति गधो से बदतर है। गदहा के बारे में कहल जाइ छै, गदहा, धोबी के गदहा नहि घर के होइ छै, नहि घाट के होइ छै। मिथिला के लोग सब तऽ नहि घर के छै, नहि घाट के छै। केना तऽ हम सब मैट्रिक पास करै छी, इंटर पास करै छी, गार्जियन भगा दै छै, दिल्ली जो, मुंबई जो, ओतऽ पढ़ै, ओतऽ कमो। मतलब घर के नहि भेलहुँ, घर से माय बाप भगा दैया। अगर अहाँ मिथिला में रहबै तऽ अहाँके नकारा कहत, अहाँके लोग निकम्मा करत। हे, बियाहो में दिक्कत हैत, कियाकि लड़कियो सब चाहे छै आब कि दिल्ली मुंबई रहऽ वाला लड़का से बियाह करी। आ जखन हमसब मुंबई जाइ छियै, जखन हमसब दिल्ली जाइ छियै, तऽ राज ठाकरे एहन लोग हमरा बिहारी कहि कऽ अपमानित करै छै, हमरा मारै छै, हमरा पीटै छै, असम में हमरा जरायल जाइ छै। हम सब बिहारी नहि छियै, हम सब मैथिल छियै। मिथिला